आ माटी के बनौलियै दूरा और रंगलियै पिठार हे लक्ष्मी मैया अयलखिन घरमे करै छी सिंगार हे नीप पोति कऽ अङ्गना घर बनबै हे कहै छै छौड़ीके गा छौड़ी कनिका सीख ले तऽ बात नहि बुझै हे एकरा सबके से दबा दुबी बा सुकरातिएमे तऽ लोक झलकबै हे तब ने लक्ष्मी मैया अबै छथिन जमे काम काज कऽ लेबै आ तकरा बाद हाथ मुँह धो कऽ ई कथी मौगी जकाँ करै छी रौ तोरा कतऽ रहै है ओते बड़का टॉयलेट बना देने है बेटा पुतोह तैयो जाइ छै निझारा फिरला ई जाइ छै बाहर में जाइ छै तऽ सफा से होइ है सफा से होइ है हम कुछो कर छी तोरा से मतलब है आ तोरा घर के परिवार कोई नहीं करै छै काम तू करै छी कैला हम के लिए बड़ खराब हमरा घर के लोग के नहीं हुई ही काहे हम सिखा दै छी सिखा दै छी हाँ जेहने के तेहने रहि गेला तू देख ला बेसी ने फटर फटर बाजा से कहि दै सात छी। मौगी के एक मौगी तू छा हाँ तऽ छी तोरा से मतलब छ हमरा तोरा से कोन मतलब रहतै तोरा जे मन से कर न तऽ काम केलकै तऽ मौगी भऽ गेलै कहानी गोरबा कहन के कते मजा आयत है ना रंग बिरंग के हे लेबै कता आय कता जाइ छ ओ, मार्केट मार्केट हाँ। आ घर के काम के तोर बाप करता है घर के कौन काम है घर के कोनो काम नहीं लेवा लगो तो के दवा में ए पक्का के घर बनैती तऽ एकटा बातो रहती बाबूजी तो आ ले काट आलो। के तो कहे के मतलब नहीं करबा काम 2 घंटा लगा के मेकअप केली, आब सज धज के आब जेबै माटी के काम करे ला की है? हाँ। तब बाप के कहा ना जान पठा दिला। हे बाप पर नहीं जाओ, कह दिली बाबू। तो के करते घर के काम? अहाँ करू ना, अहाँ के हाथ में कोरी फूटल है से। हाँ। हम करिए। हाँ तऽ कथी लडुआ भैया केना अपन घर के अथी निपोत करी? हाँ, लडुआ देखो मर्दवा भऽ के सब काम करिए, नाम ले है आदमी गांव के जप पे है। नाम नहीं ले ओकरा, सार एक नंबर के मौगिया है। ए मौगी हबो है ना अपना घर ला बरनी के, बुझलिए? अहाँ के बेसी लाज होय है ना तो मुंह झापू अहूँ निपतू, बुझलिए? सब काम अपने करो, हम सब नहीं कर सकै छी। हाँ, अहाँ केना? खाली बैस के खा पीब, हम सब मरते रहब। चलू कनी, केना? चलू दोसरो घर अपन में मर्दाबा मार्केटिंग नहीं, करब, चलू अपना दोसर नहीं घर के मर्दाबा सब काम करब। रे भाई के हम करिए काम। ई सार बोगिया हवा है लडुआ से ई खेल मेल करे है, ई गांव के पूरा के बिगाड़ दल के। सार मौगी सबके बैठा देला, अपने घर में काम करत रहल। सबसे जैते भऽ जाइ वर्षा बुनी में मार झटका झटका तते ए त कहू नहीं है ओकर मुंह देख लायक चलै। भऽ जाइ। बानर जकाँ लोगे चलै। हमरा कते नीक लागे है ना। भौजी। हाँ। कतऽ जाइ छी बनि ठनि के? जाइ छी मार्केट। मार्केट? हाँ। आजकल कनिया बहुरिया के फुर्सत कहाँ होइ, देखियौ ना मार्केट जाय के। कोन कनिया बहुरिया? वाह लडुआ कनिया। देखी ना। मारबा के जे खुरपी लगा कचौड़ देबो से कहि दै छियै। कैला? हमरा तो कोइला कनिया तू बहुरिया। कनिया बहुरिया काम है ना। हाँ, कनिया बहुरिया का काम है, तो कहबी तो घुराठी लागि जेतौ ए देह जाइ छी बौआ, एकरा सबके बीच में हम नहीं लागे छी लडुआ तोरे बाबू। हफ्तो घड़ी खाली मजाक के मजाक। मजाक नहीं, मर्दावा छारा छा छारा मर्दावा वाला काम। हाँ तो छोरा मर्दवा जा कजौ दिया बाती में हम जुआ खेलला, ताश खेलला, बहु से चुराई खा। हुक्का लोली भाजला। हाँ, हुक्का लोली भजै छी। एतबा काम कऽ दै छी तऽ जखनी तखनी हमर जी हजूरी में रही, एकरा जे हल्ला करबै कि धै देने बड़ काम करतै तोरा जकाँ। ताहि दुआरे घरवाली तू मानी हो। तऽ मानतै नहि। हाँ, लागल रह, लागल रह। सुन ना। हाँ। हमरो ही लेबऽ के छ छारा, कति रुपया लेबऽ? लेबऽ के छ छारा के? हाँ। तू अपना कनिया के 4 दिन हमरा घरे पठा दियही, खाना पीना बनौतौ, हमर नौकर बनि करत। मरबो कचौड़े दौ बहा बेटा, हम निकल ऐसा। निकलब कहाँ? कहने कर हम घर लेबऽ जाइ छै, अगर कनिया के पेट में बच्चा है। ए 500 रुपया देबो, ऊपर से क्वार्टर। हाँ जा ना, क्वार्टर अपना मुड़ी ने ठुसिया क्वार्टर आ पुआटर बात करैया। जो मुँह ने घाव करा लिए कंठा सारू भऽ जतौ। टाटी वाला कहीं के दिमाग नहीं है बाजऽ के, कुछो बजला कुछो बजला। लव कनिया एकरा बाव के जाइ छियै हम कहला। भाई बुढ़ारियो में चिहो ने सेहो कर्म करऽ पड़े, जे कनिया बहुरिया के काम रहल से हमरा करऽ पड़े है। भाई कोन नियम ई सार के, हम कहियो जे मन पिटेले हमरा ते सार के समय बड पिटान पिटबे हम। खाली कहियो धक मकाम पकड़ा जाऊ ना। ए बुढ़बा बड़े गुमान छल मौगी के काम है अपने कथी चूड़ी पहनने छा कि ब्लाउज पहनने छा? तो हम चूड़िए ब्लाउज पहन छी देखबी। हां तो कोइला नहीं पैछा त ता तोरा कान से नहीं पछ बुझली रे। कैला तोरे कान से गांव सब बिगड़ गेलै। हां गांव कैला बिगड़ त एगो घर बेमारी रहतै त पूरा गांव बेमारी भ जेतै। तोरा चाल छी जब तबे ना करे घर में त निपा ना बड़े छल क क्यों निर्लज छा उनटे जाका जिसको छला केना बार चिकन चूड़ी पहनने बुढ़वा बड़ा सुंदर लागै है। घर में बैठा ना अपना कर ना। हां हम करबै मौगी वाला काम हम करबै। तोरा कैला बजर गिरला तो कैला लगला हमर नक्शा करला। चल ना घघरी पहन के हमरा संगे डांस के हे एना ना करिया एना एना आ तू देखी बैठ ए मोर बात को गाय परबा गाय परे जो अपना घर में कर ले पल हमरा कहै छला बालू जे लडुआ मौगी वाला काम है देखी मर्दावा के काम देखी तार के जे पीट न लड़ा अपना घर में काम के तो घर में थोड़ा कर। हां त इहे बुद्धि दोसरो पर सोचा ना। अपना घर में काम करे छियै दोसर घर में काम कर त हमहु त अपना घर में तोरा घर में थोड़बे कर लिया। तू सबके बिगाड़ ली पुतहुआ हुआ और तू बुझली ले। हां त बिगाड़िए देली लेकिन ये जे बात कह मर्दावा के काम बड़ी फिट है बड़ी फिट है। हगल गंडा त कया ना कला निपल के की पूरा निपतै। हम निपे नहीं निपे तो आज तक कोन मतलब हां तू गेला कि नहीं जाय छी अरे हुलकी मार के लेकिन एगो बात मर्दावा के काम यहने रहै हगल गंडा ना। हम सही में कहै छियौ गाड़ पढ़ा लगबौ। हां गाड़ कंगा पढ़ता हमरा नहीं अबैया यहन गाड़ी देबा जे हार हार रहता मसगिर के खसि पड़ता। वाह जका मौगी वाला गाड़ निक के पढ़ै छी। हां त कथि मर्दावा वाला गाड़ त मर्दावा वाला ने पढ़ त कथि मौगी जका पढ़बै। ये त चाल त बड़ चिकन चाल बड़ चिकन लेकिन की तू जबी कि ना पका कनका हमरो टाटी कनका लेब दिथा तोरा बड़ चिकन अभी अच्छा छार आइ हो आइ मोछ पर छछाड़ दे त कोनो खराबी लगता है। छछाड़ भी यार छछाड़ ना तू अपना मुंह पर छछाड़ ला हम अपना मुंह पर केला छछाड़ी आइ अतनी जटा हाथ से काका बड़ चिकन ढुनमुन ढुनमुन काका नीपै। ए आइ हो हम जे भनसा करबै त तोरो भनसा करऽ पड़ता। तोरा कारण से करऽ पड़तै तोरा देख ले। लेकिन एगो बात कहै छियौ मर्दावा के काम बड़े फिट है। काका हाय तू अपना हाथ निपै छौ चिली पाछे चिली पाछे की कोई नहीं निपे वाला है त निपऽ पड़तै ने। अब पुतहुआ पुतहुआ गेलै मार्केट घूमै ले त जे सार के बजर हे लोला झरका देबा। सही बात कहियो कथी तू सबके बिगाड़ दे सब महिला के मन तू बढ़ेने छौ। ए अपने छलै कह चुली पाछू ढबकाल मार पीपी काका के भेल कह काकी डार का देखी सार मुंह पर फेकबो सार ए ए लडुआ रे अभी तो तू सुधर जो न की तू जे सब छोड़ देबी ना त सब मर्दावा के सुख छी। देखियो हम छोड़ दै छियै कहने कोना अपना जान के करै छी से सब त सब बुढ़वा के काम करे पड़ी कत करते नै मर्दावा है देखि न निपैया पूरा त सब निपाय ना। हां त सब मर्दावा के ना साड़ी पहना दे आ मौगी सब के फुल पैंट शर्ट ना ई सार पहिले पहनतै ने त घर में का सब कोई कहतै पेन पेन ही त पड़तै। कहतै सब मूर्ख ई सार जे जे करी है से करी ए टोटी वाला कोई के मार तो कोना बज छै कथि भेलै देखियौ ना केना करे अहाँ के ससुर। हम छलैया दूरा निपैत ना त हमरा गेलै जिसको अबै छलैया जे बालू मरद भऽ के मौगी के काम करै छै मौगी के हगल पोछै छै से सब हमरा कहै छलैया आ अखनी अपने मर्दावा वाला काम करै। चुप ले तू सार त कथि सही त कहे सही कहे है घर में मर्द मौगी सब मिल के सब काम करे के चाहिए मिल के करे है नहीं मौगी अकेले करते अकेले मरतै त कैला बियाह करबल हो बाप कहला कैला केल के बियाह घर त हां कैला कैली बेटा के बियाह बेटा के कुमारे रह देते नहीं बेटा कैला बियाह के लिए कहले पुतवा आते पबनिया तिहार मार्केट घुमेला घर के काम छोड़ के। हे भौजी ये बुढ़वा खाली आइया मुतै देखियो हमर कनिया गेल छले केबारी धोवला पोखरी हमरा कहलकै ल चल हम कहल हमरा बुते नहीं होते भारी कहलकै ठीक है हम केबारी धो के आबै छी तब कहता अहाँ दवा ने माटि लगा दियौ त जाय गुण हेतै ने लगेलियै। घर वाला घर वाली जीवन संगिनी होय एक दोसर के मदद कर के जिंदगी चले है की ई निमन लगिया बुढ़वा से ना करबाबै त अहाँ के घर वाली जे अहाँ के चुराई दे है से निमन लगे है दोसर बात लग दे है दोसर बात कैला है उ घर वाली के पक्ष ले घर वाली के मदद करते बड़ खराब अहाँ के घर वाली जूते जूते सैंडल सैंडल मारे तो बड़ निक हमर पर्सनल बात ने कहि देली। सुनो एगो बात कहै छी यहाँ सब अहिया रह लगले छै रतौनी वाली के कहला या ना एना बात करै हो तोरा त ठीक बा हमरा लग में एना ना बात कहै है तब एकरा फसा गेलै त फेर की ले बेसी रे बात हम जबै रतौनी वाली के कहै छै रतौनी ए लडुआ जाओ ना। सारी एक नंबर अगले से भाई की। हां, कहू कहीं नहीं दे, जाओ नहीं तो चुराई खाए पड़त। भौजी हमरा नहीं देखल जाई। काका छोड़ दो, आ भौजी सब चल अपने कर लेते। से बात नहीं है, जाई छी हमरा आरो काम है, मारे काम है, घर जा रखे इहे में लागल रहबे। माइट उइट के काम आ हाथ लगाइए देने छी बाबू, त माइट के काम करू। चल कनिया अपना सब घर साफ करब, चल चल काका। बाबू नीप लू। ऐसे निमन की घर द्वार छोड़ के कुट्टी में रह के कुट्टी करा तो सार लडुआ के वैसे तो होयो। लास्ट उपाय है, जाही पड़ते हमरा। ए लडुआ सार कोन जमाना चलि गेलै सेहो नहि। माय कथी भेल? या चलि एली। बाप रे बाप, की कहू माय, बाप रे बाजार में आगि लागल है, महंगी से त की कहियै, बड महंग। हां, ककर फोन चलि एलै फेनो? ई सबितिया के हम कहने छलियै कि बाजार में भेटबै त बाजार में। हाँ गे, हाँ हम बाजार कहियो के चलि एली, आब नहीं जबले रख। संगे साथी सब बना बना के रखैया। हाँ माय सब सामान सब ल एलियै। गे बड़े महंग, बड़े नहीं आइ ई बौआ सब ला खाए वाला चीज सब ले लिए। सस्ता बाजार में भेटे छलै की? सस्ता बाजार में कथी सस्ता कहू, सब चीज तऽ महंगे है। देखियौ ने ई नया डिजाइन अभी एलै की साड़ी बड महग। हाँ एहिमे की भेलै, ई फॉल्स लागले छलै, हमरा फॉल्सो नहि लगाबऽ पड़तै तऽ हम लऽ लेलियै अपन। गे माय गे, कते रुपया पता है? 1300 रुपया में। हाँ आ ई बौआ ला कनि एकरा ला ई कुर्ता लेलियै, ई वाला फूल वाला, कहलियै लगा लेतै दीपावली में, दीपावली के तऽ बात है। एकटा ई साड़ी लेलियै, एकटा एकरा ला भेस्ट लेलियै, कान सब में के लेलियै। देखी ना माय रंग बिरंग के कान सब में के। गे माय गे के देखियौ कते नीक कान हो गया ना, तऽ भरि लेलियै एकदम। कहलियै आब कीनऽ के जरूरत तऽ नहि पड़तै ताहि दुआरे। आरो दीप वाला सब बाहर राखि देलियै, ओकरा धोबऽ पड़तै ना, दीप सब जते छलै ने सब बाहर राखि देलियै। भऽ गेलै आँय आरो कुछो नहि? आब कथी, आब तऽ भऽ गेल, आब बेसी सामान कीन के कथी करू? जब कुछो लऽ एले है आ कान में का लेलियै सबटा ले आउ। नहीं सोनो में कहे की वएह ले ना, नुका के रखै छियै सोना। से बात नहीं है माय, हम कहलियै देखा देबै तऽ कते अहूँके जल्दी लागल रहै। या या ई वाला ले लियै, देखियौ सोना के। हाँ ई सोना के, ई अपने इहे चिन्हार में सोना दोकान वाला से लऽ लेली, कनि मनि उधारियो राखि। आ हमरा ला कथी अनले है? अहाँ ला तऽ छिते छलै ना। हमरा ला छिते छलै या यहाँ सोना पेनहब, पुतौआ भऽ के सोना झमकतै धनतेरस में आ बुढ़िया रहतै वहिना। आँय माय आब अहाँ बूढ़ सूढ़ भऽ गेलियै, आब अहाँके हम बना देब ने बाद में। कथी बूढ़ भऽ गेली तऽ मरि जाओ? आँय हमर राजपाट नहीं है। गय माय गे, देखियौ जहिया से जरला के घर नहीं एलियै कुछो नहीं हमरा नसीब भेल, कुछो नहीं हमरा दै जाय गेल। ये छोरा के कहै छियै रे छोरा ढौआ पठेबे हमरा नाम से पठो, तऽ नहि अपना घरवाली के नाम से पठबै है। गय माय हमरा अपना बच्चा जकाँ नसीब करै छियै। ने कुछो नहीं रहल गे। आ ये माय ए? बना देब ना, पठेतै तब बना देब अहाँके। कथी बना देबा तो? कान में के ठोप। नहीं हमरा कान में का ठोप बनवा के, ये अपने कान ने लेला तऽ हमरा नथिया आइंदा। हैं? हाँ नथिया पेन के तब हम पूरे गाँव नचैबै घुमैबै। माय सुनू ना, साड़ी लेब तऽ हम साड़ी कीन। नहीं हम नहीं छी कुछो साड़ी आ ओरी, हम जाइ छी, हमरा जाबत नथिया नहीं देबा ताबत का तक हम घर में उर्री बिर्री लगा के हम राखि देबै। गय माय गे गे बुढ़िया के कथी भऽ गेलै? जुआनी जते शहरी। हाँ जते नीक से हम बजै छी, जते आदर सत्कार करै छी तते। कथी भेलै घर में? कथी के झगड़ा होय है? देखियौ ने बाबू, धनतेरस में गेल अथी बाजार गेल छलियै आ अथी लऽ लेली कान में के सोना, बुझलियै? हाँ तऽ माय के देखे छियै जरनी पड़ि गेलै, आगि लागि गेलै, कहै हमरा नथिया कीन दे, हम भरि गाँव नचबै। हीरोनी बनते बुढ़िया बूढ़ो में? से तऽ देखियौ ने रुसि रहल है। गेलै कतऽ? ओ रूम में गेलै, गाल में सुपारी धऽ के वा गेलै वा। कतऽ गेली रे? कथी के मांगै छियै? कथी मांगै छियै? यहाँ बुते तऽ कुछो नहि होत। आ बेटा पठेलकै तऽ कान में नकने चमकौता या हमरा लग कुछो नहि। बुढ़ारियो में हीरोनी बनै छियै? बेसी नहि यहाँ बाजू से कहि दै छी, हम की लेब नहि लेब से यहाँ के कोन मतलब है? बेटी सबके आ, कीन कथी देतै लेबै? से नहि। से नहि। हम नथिया ले, हमरा धनतेरस रे नथिया चाही। रे बहिके नथिया चाही। हाँ। जुआन में तऽ छड़फड़ केलबे केलियै, आब बुढ़ारियो में करबै। से है तऽ माय मारब डंटा लऽ कऽ की ने, यहाँ नहि बजै छी, अहाँ चुपे चापे रहू। देखो तऽ बाजब तऽ हमरा लगमे बस नहि चलत। बाजब कैले? नहि तऽ पबनी दिना हम मर्डर कऽ देब एक आदमी के, से कहि दै छी। आब ओहि मर्डर मे आँय बाबू के केकरो एक आदमी के जान हम लऽ लेबी। नहि तऽ हमरा चाही नथिया तऽ चाही नथिया। आ नथिया बिनु पबनी मे जतै जनम गे, नहि तऽ अपने फांसी लगा लेबी। जो मरि जिहे, जो मरि जिहे। बाबू यौ। टोटी वाला कहि के तो कैले हमरा बजबै छै मुँह ने उंगरी दऽ कऽ। माय सुनू ने हे, माय ये हे सुनू ने, कहबे करै छियै हम बना देब। बेटा ढौआ भेजत ने अगला बाजी तऽ हम बना देब, बुझलियै? नहीं है जरूरी। चला चला रे पापी मनुआ। माय देखी फेनु कल्ला में कथी कहे है, मसाला पीसते गेले बुढ़िया। ए मगी निकाल बहरा, लेबे करबी तू? हाँ लेबे। ले चल चल, कथी लेबी चल। ले भाई हम नथिया लेबे यार, कुछो नहीं हाँ लेबे। तऽ चल ना। हाँ चल। बाबू बनेबे करै छी तऽ जोड़ा बना देब हमरो ला। देखे छियै एकरा जे सामान औतै से सामान नहीं हम लेबे, हम कैंसिल सीधा कऽ ठीक है। जाओ जाओ जाओ। नहीं औते ओकरा चल। नहीं औते, जाओ। हाँ चलू। चल। गाल फुला ले बच्चा जकाँ। बच्चा जकाँ नहि तऽ कथी तोरा जकाँ हमर बेटा कमाइ अपने छहर महर करै छै से। ए हम ने हम मात्र करै छियै। चल। अहूँके तऽ घर वाला हेबे है तऽ कथी? घर वाला है तऽ आनि नहि देतै तोरे जकाँ तऽ मकठी नथिया पेन कऽ अबै छै। देखियै नथिया टूटल सैया खटिया पर है सैया, नथिया टूटल सैया खटिया पर। एहन जे नथिया नहि कीन दै छलियो तऽ जाइ छलियै मर्डर करै लए, मारि देबै। आब कीन देल तऽ हीरोइनी बनि गेला। बेसी नहि बाजू, नथिया पेन कऽ जे हम रोड पर चलबै ने, हाँ। तऽ टोला पड़ोसा के लोग कहतै कलकतिया वाली के नथिया, एहि नथिया पर तऽ कते बड़ा घायल भऽ जेतै। दुख लागल। चल चुपचाप, हमरा होइते होइते दोसर से लाइन गै दैया गे। कथी भेलक? नथिया हमरा सम्हरबे नहि करै। तब हरतौ केना? आँय 10 क्विंटल के राखि लेने छी से कैला 10 क्विंटल के कैला 4 आना के बहुते भारी भऽ गेलै। 4 आना में कते रुपया गेलै से तऽ मालूम हौ? जाय दियौ। देखियौ यै तब ना कतऽ गेली, देखियौ इहे नथिया आनि देलकै या धनतेरस ने। हाँ मर्दाबा बुढ़बा चल जाइ छी। अहाँ कैला ओना रोमै छी? कनिका 4 गोरा के देखेबै झमकेबै तब ने। इहे देखबै ला कीन देलियै। गे टाँटी वाला के तते मार मारबै हम अखन ते। चल देखियौ आब कते चिकन लगबै, आब रातिो कऽ नहि खोलबै। कहिया खोलबै? नहि खोलिए। ये my गे आ ये इहे नथिया कीन के आनि हाँ देलकै। यही ला हल्ला के लिए देखियौ 4 आना के ई छतनी है या 2 आना के ई है, जमा 6 आना के गढ़ेलिया धनतेरस ने। तऽ मगर हे अहाँ पर ओते नहि शोभे है, पुतोहु के दऽ दिए चाहे। नहि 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 आब अहाँ मार बरनी हन पुतोहु के, पुतोहु के दै छी कहने हम। ई लऽ कऽ मेला में जेबै, जते पबनी तिहार होइ है से ताहिमे पेन्हबै आ तब झमर झमर करके हमर साँइ कीन देलक। कोनो बेटा के कमाइ भऽ गेलो ने? हाँ जा कनिया खाना लऽ के आब। गे एहन बूढ़ पुरान हम सब नहि देखलियै से बूढ़ो में नथिया पेर है टीका हे जाउ नी कहियो ना खाना लऽ कऽ औतै भूख लागल। कनिया पेरतै। हे कनिया खाना जो लऽ के ओकरा आब। गाल फूले ने गाल फुलिया। हमहूँ सुपारी धैने छी, कल्ला पर मसाला पीसै छी, हमहूँ रुसि रहलियै। कैला रुसल है? गे की जाने खाना लऽ के आगे। आ ये कैला रुसि रहलियै आब? नहि ओ बूढ़ सूढ़ है, ओकरा ओते नीक नथिया, हम जुआन के छी, हमरा नहि शौक। उहे खाली झूमतै नचतै फिरतै उ लगा के हम हमर नहि। साँइ गढ़ा देलकै तहु अपना साँइ के कही। हम अपन ससुर के कहै छी यौ बाबूजी, अहाँ हम बियाह कऽ के एली तऽ अहूँ हमर अपन बाबूजी भेली, अहाँ अपन घरवाली के गढ़ेली तऽ हमरो लागे गढ़ा दियौ। हाँ, तऽ चलू कथी चलू ठीक नहीं है, बात कहलकै। ओकरा से बजबे नहीं करू अपना आब ओकर टीका बाबू यौ हम पिता देब, हम अहाँके इज्जत भरि रास्ता गाँव में नीलाम कऽ देब, हम कहि देलियै बाबू यौ, कहि देली हम। हाँ हमहूँ नहीं छोड़बै, हम लइए के रहबै। ये एकरा घर में कौन कौन नौटंकी होई है दुर्जो। खुशियों का दिन आया है, लक्ष्मी पूजा छाया है, आज मैंने पूरे घर में दिया बाती जलाया है। माँ लक्ष्मी, माँ लक्ष्मी, माँ बोले लक्ष्मी माता की जय। आई है दिवाली सुनो जी घर वाली, तेरे सदके में दिल धड़काया है। लगे सजना के भैया भैया जी इएह गीत गबै छी। लगे सजना मेरा याद बगलाया है। ये पीपी ये कत छी एको बाजी अहाँ काम करऽ में मदद नहि करै छी हमरा सबके। कथी कहै छी? कथी कहै छी? दिया बाती करऽ में मदद करू न। खाली रहे छौड़ा सब जरा घूमे फिरे गेल छली कनी बढ़िया घूमे ला मेला के देखली। हां बुझै छियै हम सब दिया बाती जरबै छी आ सिगरेट जरबै छी। हां मुंह लाल कर दे भैया के कहि देब, कहि देलियै। अहाँ के केना पता चल जाय ये हम सिगरेट पिए छी या नहीं पिए छी से? हमरा नहीं पता चले है। ए सीआईडी रखने छी गांव में। कत ली है आई दीपावली के दिन है। हाँ। कल ऐस नहीं करू आ है टॉयलेट में धऽ दू, एकटा कल में धऽ दू, हां एकटा ओइ बारी में धऽ दू, पूरा सब चीज धऽ दू। आइए एकटा बात कहू त आय टॉयलेट में जिए दैला जाय छी ओय में टॉयलेट कहला कि ई साझो देला जिए से बात नहीं है। दीपावली दिना आन दिन कुछो रहे। हाँ। दीपावली दिना हर एक जगह पर जहाँ अहाँ यूज करे छी अहाँ के घर में है हर एक जगह में ई दिया बार ही के चाही, बुझलियै? ए कल पर। हां कल पर दऽ दी। ठीक है अगे कथी केना कर जकरा घोदे मदे काका घोदे मदे काका काम करे जाइए। कथी कोना करू काम? त हैं कथी करिए? ए हमरा सब मुंह लागल बात नहीं बाजा। हैं तखने से हम देखै छियौ तोरा 4 दिन से तोरा गुमान चढ़ल है, बुझला कि ना? कथी के गुमान यै? तोरे साई कमाई है। जहिया हमर साई कमाई तहिया दीपावली में ने तेल नून लगाए खर्चा कले एकरा सन के चढ़ गेलै या भई खौकी के बेटी के। देखिए केना गारि पढ़ी अब अभी गारि नहीं पढ़तै। हमरा बेस हमरा कोनो बात बजै छै तऽ एक ठोठे उठैया ई बेसी बज दे। हाँ तोरा मतार जकाँ हम छी बड़का बाजक कर, बुझले कि ना? हमरा चुप रहल नहीं होइया। तू ही चुप रह माई बस नंगटीनी यहाँ छी। नहीं नहीं हम नंगटीनी छी, यहाँ तऽ बड़ सतवर्ती छी, सात घाट के पानि पीने कहाँ तक हमरा कहे हे बेसी नहीं बाजा तो बेटा हमर है कि तोहर, मुंह संभाल के हमर है कि बात तोहर है से पहले कहता। जहिया से तोरे देख अपन घर के रौनक केहन भ गेल, दिन से दिन धसि गेल। आ ओकरा सबके देखी झिलमिल झिलमिल पूरा चकमक चकमक बुझाइ है दीपावली ओकरा घर में, अपना घर में वाले बजही तो के ओए पर बज लगै छै तो सब झलक। हाँ तो बाजना बाजना तो जते बाजा के मन होय बाजना। हां यहाँ लड़ैत रहुए। हां लड़ै छियै हम कहाने हमहू रहितियन हर मुँह बार कान भागू है हाय ने ये करत हमरा बेटा का गोर धोइ ना नहीं है आ बजैया 1-1 लाख के बात। हां त कला बेटा रखने जान कभी 10 टा बियाह क लियन। हां त कहबे करबै कि हमर बाप छै तो कहिया कत भगा देने रही, कहिया कत नहीं त अपने ला राख लू। ए बेसी नै बाप से कह दै छियौ तो चुपे चापे रह, तो नै बेसी बात नै त याई अनर्थ भ जेतौ, मर्डर भ जेतौ हमरा से। ना हम त ना छोड़ देबै ये नंगटीनी कहीं के मारबे भौजी ले ना मारना हमरा मारना देखिए ये मारना केना हमरा करे हब हमरा मारना हमरा जे सनकी चढ़ैली ना त सब जब छीट छाट देब सब कुछ का चल जाए। हां छीट देबै त घड़ी तोरा जना बिया छिटे धान के बिया जका छिटबौ आ एक खाते होसत हबो। आ गणेश जी कनी हमर अही सन देव रहे गणेश जी अहाँ अही सन कनी ओकरो कनी बुद्धि दिउ, मुहे कान अहाँ सन होला से नहीं होय है। केकरा? तोरा दिया कहै छी जा अहाँ दिया कहै छियै। है सुनी ना भैया नहीं एलै? भैया कहाँ एलै अहाँ के? ये सब कोई अभी ते फटाका फोड़े हम कभी फोड़बे काल दिन में। ये काल्हि तो होतै कते अकतायल छियै। दिवाली है आया फोड़बे काल्हि, काल्हि दिवाली रहते। ये अभी होतै कनी सबर करू न तो। रे ले रात में हम फटाका के लगी दुकान सब खोलबैलिए। अत पहिले पूजा में अथी करू। कथी कहै छी बने ये पूजो नहीं कर दी सब खाली फटके फोड़तै। है पूजा क ले एक के बाद फटाका फोड़िए हम कल ले। हां भोग लगैली अगरबत्ती जरैली टीका लगैली बैसू ताता बैसू बैसू बिना पूजा कैले हम कतौ नहीं जाय देब। पहिले पूजा में भाग ललू त ए बौआ सब तै के बाद जायब। फटाका त मनु रहल ल बैठ बैठ। हां जल्दी करू जय भौजी। लक्ष्मी माता माता जय लक्ष्मी माता तुमको नित दिन सेवक, तुमको नित दिन सेवक हर विष्णु भ्राता। ओम जय लक्ष्मी माता। बोलो लक्ष्मी माता की जय। जय हो। आब जिए भौजी। रुकू ने ये कते ओगतायल छी। एकटा बात कह दी छोरा। हाँ। तास तास जे रात में खेले जुगा। हाँ। हम 400 फाड़ देब से कह दी छी। हाँ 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 से बात अहू के कहै छी। केना सतवर्ती बनै छी या सतवर्ता पिया। तो हम हमर बात कुछ और है, धिया पुता है ना। अरे आई लक्ष्मी पूजा के दिन में भाग त हम अजमाबै। एक दुटा वीडियो बना ना। या ई है दिवाली सुन जी घर वाली फटका फोड़ा। हां ला ला जाओ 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 जाओ। एकरा सब के फटक के फोड़ला दिन में आज। मां गे बाबू अब तई फोड़ा लगले ये। अरे फोड़बे जाइ छियै। ओ त जानो ओ त बाहर में फोड़े। भाग से त हम बम फटका निकाल लियो, नहीं त उड़ा दी तू घरो के। घर वाली बम होइबे है त दोसर बम कैला लेबे। हां आई वीडियो बना एक एक बेरी उ वाला। या ई है दिवाली सुन। हां कहू ना। ला आई है दिवाली सुन जी घर वाली तेरे कंगने ने दिल धड़काया है। लगे सजना मेरा, लगे सजना मेरा, लगे सजना मेरा आज पगल आया है। तो बन गेल। गई दैया गई दैया मन आब शांत लगैया। दुनू ननद भौजाई के पठेली ठोठरी पर हाथ दऽ के गेल गाछी। गाछी में अपन दीप देतै सारा पर देतै, काम काज नहीं सोहाई। हमरा देखे का जरनी पड़ जाए। बेट खौ की बेटी केहन भऽ गेल नसीब में से ने जाए। एहन के हमरे बेटा रही देखल तै पर एना भेल। हाँ कपार कपर जरू सबके त हैप्पी दिवाली काकी। जबे रे रे बगहा बेटा रे रे कान केना बहिर कऽ देले रे। चल हमरा कही के तो कान हमरा बहिर कर रे रे तोरा एते वका देख त हमरा मत सुन बना देला रे टाटी वाला रे टाटी वाला टाटी वाला। चल त चल त तो अपना घरे चल त मसरवा कही के हका त गेली फूल हो जाए निकलू त पबनी के दिन हम भाई के मारो त पबनी के दिन में दोसर के कान के गोली निकाल देता है। कथी भेल? हम छलिया कनिया बैठल घर में, ए हमरा दूरा पर जाके भटका फोड़ देलक। हे कान के कनिया जाली फाटि गेल हमरा मत सुन बना के धो देलक। अहाँ त पहिले से बहिर छी ना। कथी पहिले से बहिर छी? मत आइ के दिन फटका नहीं फोड़ते के फोड़ते। हां रे यगमुतु छोरा कहीं के जना अपने यगमुतु छै तहिना ओ अपना यगमुतु बनै छी। पबनी के दिन में कथी पबनी के दोसर के घर में आगि लगौतै। ओना करबै त लक्ष्मी माता एतै यौतै या नहीं यौतै हमरा से मतलब नहीं है। हमरा घर में कैला फोड़ल कैया कैला फोड़ल कैया यार बात करै छी। लोल में लोल धका सी देबो से कहि दे कहि दै छी। अपन चुपे चाप चल जाओ कलह नहीं कैला चल जा। हमरा में हर खर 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 नहीं चाहिए। हां हर हर खट खट जब नहीं करबै त तो कैला भाई के चढ़ेली या कैला हमरा घर के साउस रे रे हम बम किन के दी छौ बम फोड़ के जो उड़ाइए देबै सारा के घर के। उड़ा दही एक बाव के बेटा छ त जो उड़ा दही। ए चुप ए देखियो केना बजै है एना त झगड़ो अहाँ सब बड़का चल ना झगड़ा हुआ एक नंबर के है। के झगड़ा है से हम जानै छियै। हां त तो बार सत बार ती छै देव के चढ़ा के ननद के चढ़ा के अपना सास पुतोह में त कभी बनबे नहीं करी है। नहीं बने है टाटी वाला तोरा बर लुका ढुकी लाग के तब रुक ना अखनी कहबे ना त बान लगतै। तोरा बर ढौआ के घमंड हो त जवान जहन बहिन के रखे करा ने बियाह कर। हां हम के लागि गेल। हां गेल फटक्का फोड़ै छै फटक्का। चल घर चल। लोग मुंह नहीं लगा कैला कैला गेलै ओकर अंगना में से कहू त। अभी एकेटा फोड़ली ते ना जानै छियै जानै छियै नंगटी नी है। आप देखियो ने पूरा पैकेटे में हम आगि लगा देबी। साचो कहै छियै उ साचो कहै। हम तो कहै छियै पूरा पैकेट में आगि लगा। तो वैसे की होता है जाइ छी जा जा है डराय के नहीं हम छियै फरछिया लेबै। अल्लाह झगड़ा कर। अहाँ बात नहीं बुझै छी। ओइ नंगटीनी के नंगटीनीए भाषा में समझाबऽ पड़तै बुझलियै। अच्छा उ काल देखल जतै। हम जाइ छी केनका भाग अजमाबऽ एकरा सब खिया देबै बुझली। हाय रे हाय स्वामी आ कुकुर चाल थोड़ी छनबै निकल बा कुत्ता कहीं का सुधारतै थोड़ी करे सुधरि जाओ जाओ कुछो करू हमरा नहीं मतलब तो चल तभी ये वाला बतले लगा दे आप रुक लगा देखबै छी लगा दे। हां जमाई जमाई का कौन बेट खाओ के के बेटा रुक गए ग तोरा या जा करे जा तो चुल्ही रे भाटा का फोड़ दे त फेर तो कहिया गए आ पूरा करो मनोरथ हे भैंसी चुनारी देबा हमला हे ग कत गेली गए मनसा गे लोटा ना पानी ला ना भैंसी के पूजा करै छी गैया ना जल्दी से गए या ये ली लके हाँ ला ये प्लेट पकड़ता हाँ हारी भैंसी या पाना दुआरिया या पाना दुआरिया अकेला काई हमरो घरबा। हाँ देखी रंग नहीं धर है करकिया है ना कोनो कलर लेबही तऽ नहीं धरतै। नाथ पघा के यही ससुर के आनि देतै बुढ़वा के कहबै नाथ पघा चेंज करबै। हाँ आ ये तो आइए चेंज करती ना। हाँ आइए करतै कि घर न जाइ छियै मूर्ति उर्ति बना दै छियै पूजा पाठ करै छियै। हे भैंसी सब दिना दूध खुएली आई कनी बेसी का देबै ना पबनी तिहारा न जादी कजयलै पबनी तिहारा न जादी कजयलै दही पौराबै ना हे भैंसी दही पौराबै ना हे भैंसी सब दिना दूध खुएलौ। मांगी ने एकरा बान्हऽ वाला छौड़ा रहतै तब ने बान्हि दितै नहीं है छौड़ा भनि गेलै आब केना गए 5 गो गीत करबै पूजा करबै ओहिना भऽ जाइ है लबरी कहूँ के यगा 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 अलग टेटी जकाँ करैत रहैया। हाँ आ दूध दिया बारानी मना रहतै गही की सब पवनी ने बेचबै ढमुआ दे। कथी भेल कथी करै छी अहाँ सब ये? कथी करै छी भैंसी के पूजा करै छी जाउ ना कनिका गोर गोर लाग गेल भैंसी के के पूजा करियै केहो कोन ढंग के ढाई लोलो छ तो भैंसी के पूजा नहि करे है। हमरा एक एगो इहे भैंसी है त हम भैंसी के नहि पूजा करू आई माल जाल के पूजा नहीं है। ये गाय पूजा है ये गाय के पूजा करे पड़े भैंसी के गौ पूजा करके आदमी तो हंसत गांव में त जे हंसते तकर दांते तोड़ दी जकरा ला जे धन रहते काका तकरे ला पूजा करतै। हाँ वह सुनही घर खाने घर में कुत्ता रहते कुत्ते के पूजा करे। हाँ त नहीं कुत्ता पूजा काग पूजा सब चीज करे है हमर भैंसी से बुझली। लेकिन आइ गाय के पूजा करे है गोवर्धन के पूजा करे है बुझलियै बूढ़ भ गेलियै दिमाग त है 0%। यहाँ के या काल के धिया पुता के एको रत्ती दिमाग नहीं है। हमरा दूरा पर भैंसी है त हम भैंसी के पूजा करै छी जकरा गाय है से गाय के पूजा करे जकरा बकरी है बकरी के पूजा करे बिलाई पोसने है बिलाई के पूजा करे है ई नहीं। हाँ बकरिया के पूजा करे ये सब धन बीत के पूजा करे है सबके पूजा आवे है। नहीं कला के हम सुनने चली गाय के पूजा करे गाय के मतलब घर में जे रहते माल जाल तै के पूजा करतै। हाँ जे माल जाल रहते तकरा सबके पूजा करते। आ भैंसी तोरा मनाबियो कहे घास भूसा खुआ का भैंसी तोरा मनेली खूब घास हम खुआ का ले खा ले ले खूब घास हम खुआ का है ना। हाँ त नहीं हम तो आश्चर्य में छी अखन तक हम शक में छिए। शक तोहर शक ओहिना रहतौ तब तो हमरो ग्वाली बकरी हम ओकरो आइ पूजा कर सकै छी गाय पूजा दिना। हां हमरा अखनी डिस्टर्ब नहीं कर। कहली कथी दही पड़ला जोरन चाही कनी गे भला कह हम जोरन दै छौ तोरा या गाय माल के पबनी है तोरा हम जोरन ला दूध देबा ई अपने हम पूजा पाठ ने लगे। हां नहीं है त आइ के दिन नहीं दै है त आबै छ लेबा ला गोधन बनतै या जते दूध रहतै सब घरे में खेबै है केकरो ने उठौना देबा के हुआ होतै। हां पूजा करै छी भैंसी मन दिल हम लगा का मन दिला हम लगा का घास भूसा हम अनली भैरा रौद में टटका पूरे रौद में टटका रहो हमारा अंगनमा। माया 5टा भ गेलै। तोरा बर हरबर्री लागल हो गाय, हरबर्री लागल हो, जो भारी लग हो तो जो या कर के बेटी पुतोह के कोनो यकीन नहीं है, कोनो यकीन नहीं है। पूजा में एकरा धर पर टाइम लगे गेल गेल लग पकड़ लै छी तो कर दिन जेबे त मार कर। हां खूबा दिन में सुखा का खाली यौ हमर भैंसी पूरे घास भूसला का हे या चरबा होला ने लजिया कोई नजर लगा दे बुझला। हां भैंसी के भूखले राख देबे, भूखले कहला घास से न तो खेबे तो भैंसी के जन्मल छै वह खेते ना पूरे दिन में लग गे छाड़ा के बजा के ला कही जे मांगी कनी भैंसी के बांधि देते जो हमरा मार आबै छी। यहिना हमरा घर में दिन दुगुना रात चगुना करैत रहू हे भैंसी महारानी, मूड़ी झटैत रहू वहिना दूध के बरसात करैत रहू, बाले बच्चे के पेट भरैत रहू, अहिना रहू अहिना रहू। जा जा कान पकड़ के उठ बैस करै छी भैंसी, कोनो गलती कु गलती होतै माफ करब। नवका नवका नाथ कीन कऽ लबै छी अहाँके बान्है छी आ तब जे जबरदस्ती झिक झोरबै तऽ उठा कऽ पटोकि देब से कहि दै छी। हँ बड़ मर कहबी रे छाड़ा रे कत मरि गेलै टोटी वाला। हेलो भैया आइ हो 3 बजे है भरदुतिया के दिन वहिना रहबै। हाँ बाट तकते तकते जमे काम कऽ लेलियै, मन छपच होइया जाउ नहिरा कि नहि जाउ। अबियो तोरा कथू होइ छौ? आ बौआ सब एलैया, भतीजी एलैया, फूल नहि एलैया अखनी? तऽ ठीक है हम अबै छियौ, गेटमे ताला ताला मारि कऽ बैग ओरियने छी आ फेन कहलियै जे भैयाके फोन कऽ दै छियै। देख भरदुतिया पबनी ओहिना रे भाय बहिन बिना थोड़बे लोक मनबै है। ठीक है कोनो बात नहि, तो वही रह हम अबै छी ओतै ला। गे कतऽ गेलही गै? गे चार हो पसरा लऽ जाइए हम जाइ छी नैहरा। करो बकरी चरतौ तऽ हमर दोख नहि, हम नहि आब रहबौ, भागीदार नहि छियौ चाउरके। जाइ छियै भाइ, फोन केलकै या तऽ कथी करू, जाइ छियै घर दुआर सब लगा देलियै या आ बहुते दिन पर साल भरि पर अबै है भरदुतिया पाबनि, तऽ भाय बहिनके पाबनि है तऽ नहि जेबै। लोक सब जमे कुछो काम कऽ लेलियै बाट तक ने सब साल हमर भाय अबै छलैया अपने, आ अखनी हमर भतीजीके बियाह दान जहियासँ भेलै तहियासँ हमर भैया ओझरा गेलै, ओझरा गेलै ओहिने आ बहिनके बिसरि गेलै। आ भैया हो बहिनी के बिसरि गेला भरदुतिया कोना मनेबै हो, भैया हो बहिनी के बिसरि गेला भरदुतिया कोना मनेबै हो। आय अपना घरमे काज कऽ कऽ सब साल आयब भैया भरदुतिया मनाबै हे, अपना भैया घरे जायबै भरदुतिया मनाबै हे। जाइ छै अहिना गीत सब गाबिते आ भाय लग पहुँच जेबै। अभी औते फोन केलकै एक जुगिया। बाबू कथी? हमर भाई तो आबि के नोकपुर के चलो गेलै आ यहाँ के नहीं बहिन आयल हबा नहीं कोई अबै हे, आधा पेड़ा में चलि आयल हे हमर बहिन। कहै छै जे भगो तो कहियो घुरि के अयबे नहीं करे, कहाँ अबै? त तू कहिया जाइ छौ का घरे से? आय केकरा घरे? हमरा बहिन के घरे। कहिया जाब हम? भरदुतिया मनै भैया हौ आबि गेलिया हौ, बाट देखते देखते यहर पहर तक गेल है भैया। या देखै एलै हैया छियौ, देखी देखी कनियो है यही या जा चलि एलियै। हां आबि गेलियै। कहै छी नहि औते सोहागवती पुत्रवती पूरा काम कऽ लेने छलियै भैया के बात तकले फोन केलियै कहलकै अबै तोही तऽ आबि गेलियै। भने पूरा चलि चलि गेल छियौ। खुश रह बौआ रे, बढ़िया रह। कथी कथी आनने देखी ना केरा छलै हमर भैया रोपने से जतबे टा के रोपलकै ओहने ओहने छिन्नी भेलै आ चारि गो धऽ लेलियै। गंगा नतैया जमुना के हम नती अपना भैया के, हमरा भैया के बाघ कटै सुगर कटै दाँती लगै मिर्गी लगै है शराब है लोक भैया के, भैया के शराब पी शराब है मिर्गी लगै कहियो साँप ना मरि काटि जाय लै लगी। ओना कैला बजै है हँ तऽ ओ तऽ शरापे भेलै ने। हाँ जैसन पूजा करे है, जैसन शराब। गंगा के पानी लहरे वैसे हमर भैया के उ औरदा बढ़े बा। कतौ जाय जंगल में शिकार खेला ला खेला ला जाय, कतौ कोनो काम कर जाय सांप काटि लै को तो भाई कुछो भऽ टका जाय। हम कैला थी लियो गे नत कैला लियो भैया गई सांप काट ले तो हमरा दस नत लगे कौन फायदा? अही साल लेने छै। हाँ? सब साल भैया के शराब पी है बहिन जते शराब पीना है जते गारि पढ़े है बहिन तते भैया के औरदा बढ़े, ताहि दुआरे एहन बात अच्छा। कहै छियै, हाँ बाघ खा लो मुँह में मिर्गी बेमारी धऽ लो पेट में कछबी भऽ जाओ हमरा भैया के मिर्गी पकड़ लो बज्जर गिरो टुनकी फुटि जाओ लकवा धऽ लो। चल ले ले आँय? भाई क्या तेज करैया कोनो कोनो से निकालै छी नहि भऽ गेलै की? हमरा पता कौन पीत हो गे पीत तऽ नहि तऽ भगवान कैला कहै छी कोनो काम कर जाता अच्छा, ठीक। मिर्गी लाग जाए सांप काट लाए कथु भऽ जाए शराब पी है शराब गारि पी। पढ़े है। गै माय के माय मारे रौदा लगे है। देखै छियै सरकार रोड के व्यवस्था कऽ देलकै, सड़क के पिच कऽ देलकै, लेकिन गाड़ी के व्यवस्था नहि केलकै, से घर तक ले पैदले आबऽ पड़े है, ओतही तक ले गाड़ी अबै है। गे माय गे हमर घर चलि एलै। लाबा ओते गारि पढ़ल जो हाँ, ढौआ गारि ला पढ़ू। आगे बुआ पढ़ो के ढौआ ला। बाबा सिर भऽ जाइ से गारि कहाँ पढ़ली? सो सो तहन हन गारि तोरा निपटा देबो हम। ना बढ़िया होय कहीं गारि पढ़ी तऽ ढौआ लाबा ने हाँ? ढौआ लाबा ने। कते जा कते जते देबा तते बहिन के ओर अंत नहि रहे लेबा गदिया के ये फूल फुआ होइए सेहो चलल छै, गोर लागै छियै। खुश रह सोहागवती पुत्रवती देखिए गोर लागै खुश छियै, रह। गोर सब गोरा लागै चलि गेल। देखी हमरा बहिन चलि एलै आब। गई हाँ। माय गई देखा आ हमरा जे सामने गरियेलकै नहि तऽ हम तऽ नहि छोड़ऽ वाला छी। छी। ये में मिठाई भौजी है धऽ लियौ, ई भेज देने छलै। हाँ केना हो घर वाला केहन हो? बड़े चिकन बड़े मानदान ने जमान के लगेते नहीं ओकरा ई ऑफिस में नहीं छुट्टी देलकै, भरदुतिया के छुट्टी नहीं होय ई ऑफिस में, ताहि दुआरे एना होय है बौआ के हे जकर घर वाला देखऽ में बड़ सुंदर रहता, जकर घर वाला बड़ सुंदर रहतो से बड़ धोछ रहतो, आ जकर घर वाला जते बिकटे रहतो तो तते मानदान करतो। तोरो घर वाला तेहने करिकबा हो आ हमरो बुढ़बा तेहने, ताहि दुआरे मानदान हमरो बड़े आ कुल गे मानदान करतो। तू तू बेइज्जती केलही कि बड़ाई केलही से कहि गे त। तऽ जमाई है तऽ गारि नहि पढ़बै गारि जमाई गारि पढ़ी है देखी ना माय के केहन कहाँ गारि पढ़ै है बाप रे, केहन केहन लिखन बिखन के गारि पढ़लकै बुढ़वा के। भऽ गेलौ हाँ हम लऽ ले ने तऽ हम करियौ। गे गे बौआ आँय? तोहर भौजाई हो ना ओकरा गाँव में ई पबनी सब नहीं होई, ओकरा बुझलो ने भाई के गारि पढ़े तोर दाने पढ़ी गारि आ से ओकरा हो नहीं गे सब साल तऽ पढ़बे करै छौ। ले ले बैठ बैठ ले हम यहाँ के नहीं आ बुझल सुन सब साल ई पढ़। बात विधि है गारि पढ़ी जा हमरा गारि पढ़ते मुंह कान नहीं टेढ़ करी। हाँ वो तऽ पैसा ना देखी ना धर फर नहीं एलियै या भैया के ठोपो नहीं केलियै या लाबा भैया तू तो बिसर सब साल तू बिसरे जाइ छै, कभी मिठाई खियाबै बिसर जाइ, जा मिठाई नहीं आनली। वो कहाँ खियम ला केरा अन्ने छियै ला आँय। ओकर भैया के रोपल आबै केरा विधि में होते आरो दै छियै आरो छै ला ला कुछो खिया दे तऽ भऽ जाइ पूरी लगेलियै लेल छी ओ देख है की देख है बुझल ला भैया लगतो दहे आज मंगनी एने गारि होते पढ़लियो है। ला हाथ ला शाम समय सकाले चलि एलियै ना। बाप रे बा साल भर के पबनी है। ककरा कहि ना आ तू पढ़ कहि दही गंगा नतैया जमुना के हम नती अथीबा भैया के हमर भैया शिकार खेलला जंगल ने जाओ बाघ डसौ सांप डसौ कांट गरे फूस गरे एको रति रोइया भगन नहीं हो। दे फूल आँय तू अपने गारि पर ओकर गारि हम अब नहीं होगी। हां आइए तो यहाँ अपना भैया के गरियेलियै ने तऽ ओकरा गरियाबै ने तऽ अहाँ केना गरियाबै छी? या बेसी ने बाजा। अच्छा ठीक है फुआ छोड़ दे हम अपने बढ़िया। हमर भैया के ससुरा में सार के आँख फूट जाए, हां हमर भैया के ससुरा में ओकर सार के टांग टूट जाए। अहाँ भैया के गरियौ ने तऽ हमरा बहिन के केना गरियाबै छी? हम अपन भैया के गरियाबै छी की? एकटा आप कही ना कही ना ओकर मताई के लगे हमर बाप भाग जाए। हाँ भैया हाँ ठीक ठीक चुप ना गाय पड़ै छी विध होई है हमर नाम लगा गारि पढ़ी ना हमर भैया के साउस के हाँ। पेट में कछबी भ जाए। ए मुँह सम्हार के बाजू। भैया देखो भौती नी मुगी विध है मतलब केकरा कहै है? यहाँ के गरियेतै तऽ नहि होतै। वो हमरा भैया के कहियो गरिया। हमरा भैया के सास के, हमर भैया के ससुर के आई कथी कहे गांव में के हमर सासुर हट जाय। हां कहि ना, कहि ना मरलहवा के गार पड़ी ना धर्म होता बहुत जोर खसो धर। तू तू गार पर कोई बात, हमर ससुर मर जाय भाई। ये तोर बोले तब हमरा मत के गरिया बे, अपना ससुर के गरिया देली त कथी हम बचबे नहीं करब फुआ। देखी पहिल बार बियाह के पहले साल हो बाऊ, देखो हमरा केना केना करे है, बेटी दूर भागेला हमरा। देखी ना पीत लहरतै ने छौरा तै दुआर छोड़ ओही हाथ में फपरियात बहु। नहीं हम गरियाबे छी तकरा बड़ दिक लग जाय है, बहिन गरियाबे त बड़ मीठ लगै नहीं बीत भाई सार कर लुटबी बीत हो त नहीं गरियाबा वना कतो गरियल का सही के तोहर मतार ओहन ह जे उड़ेर जाता है तो नहीं कहू हम नहीं सुनत। ओहिना लोग कहे गप नहीं सुनबे ना, चल घर में जा। सुन ना सुन ना, नंबर के लास्ट में एकटा रुको ना लाइक कनका जाय दी तब बुझाऊ। लास्ट में एकटा कथी गार पड़ै छिया हमर साली हमर नहीं नहीं हमर भैया के घर वाली के बाबा सिर भ जाय। छोरी बार मजा क्या है गए पान एने साला का भाई यली या त चुपचाप पहिले विध करू अपन, हमरा जो करियली तब भगा देबै जस देख छोड़ दे नहीं मारी ना वो नहीं देखने है कहियो बाऊ चुगला चुगली बिलैया करे म्याऊ चुगला करे आय पान हो पान खुआ पहले ही खाई दी त आ यौकरी गई यौकरी बीच का खिया देना और दाम बढ़तै भीख नहीं खिया दे तू सब मर जइते। हां ए हमर तो गई दहेज मांग, दहेज मांग गप सप है दहेज दा भैया लाव 5000 रुपया ला। कौन 5000 कमा के धो देने छिए देने जाओ। आ बाप के कमाई भैया भरा दुतिया में लुटबिया उहे दुलरुआ भैया कते दे दाई दाई मैं तोरे दिया बहन के नहीं का रख ले भैया होला हम धोती खोल के रख लिया। धोती कहला हमरा ई सब पूरा करबा है घर में मार कराबे लागी दुनु चुप जौआ के मार मार के थू थू के जनमल छै घर जेबे तनका देर चुप चुपचाप बैठ नहीं तू रख ले। आ जिंदगी के कमाई भैया देखने छलिए उन गार करबल वाला पीस है ई आन आन बेर से जे पबनी होतो तै मोगी के घर नहिरा पठा दिहे। अब चल गेलो हां हम पायल सेहो बना देबो। हां भैया भैया उ हमरो चाही छुन लाबन कथी गदैया वो परस देलकै या भतीजा पायल बना देलकै तो झुमका बना दे। अब एकटा बात कहता हां तोरा बियाह में नहीं देलियो? बियाह ने देलकै विध वाला भरदुतिया के है भाई के आशीर्वाद है लाबन। गायर त तेहन मीठ मीठ पढ़ला गायर पढ़े तो जो औरदा बढ़े है हमर भाई के कुछो भ जाए बाघो सामने में जीत के अतै बजरो के सामने में जीत जतै कछबियो के सामने में जीत जतै। हां चिंता नहीं कर। हां तोरा घर अबै छु ना हां हार बना दे मर बरनी ओइ हार के घर जा के देतै कखनी देतै। आ जिंदगी के कमाई भैया भरा दुतिया में लुटाबा ढूना मुनमा भैया अतब जइबै न ससुराय अपन हे दुलरुआ भैया। लाबा ना गीत गबै छी बड़ ठीक लगल। आ ढौआ लाबा ना हो देख हम भतीजा देलकै आइ काल्हि के छाड़ा है ओते देलकै हम बूढ़ भ गेली हमरा नहीं देबा। त हम कमाइ छी त देलिए अब बूढ़ पुरान कमाइ है नहीं कमाइ से मतलब नहीं है हम बूढ़ भ गेली हमरा मरह के उम्र हाथ हमरा बेसी क देत ओकरा कमो देत जिंदगी भर लेते रहबी। हां त तो नहीं बात हम अपना भाई से लै छी ना ले ना दो तो देबे करतै कि नहीं कतौ दै देबे करतै जे होते कथी सब है राख ना जे से ओइमे है। आ ढौआ गई ढौआ पता मत कीमती सामान देलियो गई का कीमती सामान में कथी होतै दिमाग खराब कनिया वाला है कनिया वाला कटा है हार हार सब में चुप जाय दही ढौआ लाबा ढौआ लाबा भैया देखलिए घर में अब झगड़ा करबा दियो ओहिना तेना भाड़ा नहीं लगतै जाय नहीं पड़तै फूल हो गए केना करी गए जते बहिन के देबह तते नहिरा आबाद रहतै हे तते धन बरसतै। ला ढौआ हां बिफुआ कहै छी कैला दे तोरा हमर भाई देलक ना उ ओकर वाली करिकिया के उ त रह दही करिकिया के हेतै तेहने गार पड़तै ना कि हां त हम त जेबै अखिन ते बुढ़वा तोर खेर ना देखी हमर भैया के जुग जुग जीवा हमर भैया देखी हजारी देलकै भगले ने हां भऽ गेलै त खाना नहीं खेलिए आय खाना त लगाबो ना खाना खाइए के चलि जाइ छी ए खाना खा के जे खाना खाइ पड़तै कि केना ने हम त रहब रह ना त के ने खबर खाइ लगबे खाना कह कनिया के कह ए ए खाना लगाओ त या अपना आदमी के त कमाई हो गेलै यही नाक दिल खुश से आशीर्वाद दही हमर भाई भतीजा के सब जी, आबाद जी, जी, रहतै हाँ। तब न होतै। से तऽ आ वो झरकरी मुगी केहन कपार ने सुटि गेल एक नंबर के नमकीन है, हमरा मोगी नहि झगड़ा पसंद। करऽ लगै। तऽ